हम सब एक बेर फिर से आबि गेल तऽ हमरा घर के बगल में स्पार्की और एहिमे अहाँके हम खाना बतायब केहन रहै छै और वेट करब और बहुत मजा आबऽ है ब्लॉग में। और अहाँ सब बताओ स्पार्की होटल के अंदर के दृश्य अहाँ सबके देखो में केहन लागल और लाइटिंग सीटिंग और एम्बियंस केहन लागल अहाँ सबके कमेंट क के जरूर बतायब। जिनका सबके नौत पड़ल रहे ओ सब धीरे धीरे देखू आबि रहल छथि। एहि वीडियो में अहाँ जतेक लोग सबके देख रहल आयब तो बहुत लोग के अहाँ सब चिन्हैत आयब, तो कमेंट में सबके हमरा नाम बतायब कि एहि भोज में के सब अहाँ के वीडियो में देखल मिल। और एगो महान भाव जे सबसे लेट पहुंचे छथि ओहो पहुंच गेल छला। एहि होटल के एक चीज और स्पेशल बता दिया, अगर अहाँ सब धिया पुता सबके लऽ कऽ अबै छी और धिया पुता अहाँ सबके परेशान कर रहल है तो ओकरा सबके प्ले कर लेल सेहो स्पेशल जगह छै। किछ देर तक अहूँ सबके धिया पुता सँ छुटकारा मिलत तो अहाँ सब रेस्टोरेंट के फुल एंटरटेनमेंट लऽ पायब। रेस्टोरेंट और ढाबा में सबसे मुश्किल काज होइया अहाँ के ऑर्डर देनाइ, कियाकि बहुत लोग रहै छै और सबके अलग अलग चॉइस रहै छै, तो हर ग्रुप में एक आदमी रहै छै जे एहि चीज के जिम्मा उठबै छै और ओकरा पता रहै छै कि के की चीज खेतै। तो हमरो ग्रुप में किछ लोग छै, अहाँ सब कमेंट कऽ के बतायब कि ओ कोन आदमी छै जे हमर ग्रुप में अहाँ के जिम्मा लै छै कि के की खेतै। कैलाकि परेशानी रहै छै वेज और नॉन वेज। यदि अहाँ जन्म दिवस या सालगिरह मनाबऽ चाहै छी तो एक बेर स्पार्की होटल जरूर ट्राई कऽ सकै छी अहाँ सब। की हाल चाल कहते कहिया एलियै? जखने देखलियै तखने। हुनका पर की ये तऽ यो यो ए देख मोबाइल में कते बिजी छै देखो आवाज ई दू के मतलब की भेल नहीं बुझलौ। हाँ हम साहब अहाँ बिना तऽ भोज अन्हार छलै अहाँ हरा गेल छलहुँ हैं। अकेले आबऽ पड़ल, हम छोड़ि कऽ भागि गेलहुँ। हम सब छोड़ि कऽ नहि एलहुँ हैं। अरे तो छोड़ि लियौ, वएह दुआरे फोन कऽ कहलियै जे नहि प्रकाश नहि छै टेम्पू में लऽ लियौ, आ तू कहै छै छोड़ि कऽ। सब गलत बात है। टेम्पू में अपने एलहुँ हैं, हम एलहुँ हैं साइकिल से। साइकिल से लिए तऽ पैचो नहि जायत खेबै तऽ। अभी तक ऑर्डर नहीं दऽ पेले है कियाकि डिसाइड नहीं भऽ पा रहल छै के की खेतै। सब एक दूसरा से पूछ रहल छै तू की खेबही, वएह हमरो ले ऑर्डर कऽ दे। तो वएह मंथन अभी तक चल रहल छै। तो फाइनली किछ किछ ऑर्डर डिसाइड भऽ गेला। और बता दिया कि ई ब्लॉग काफी बड़ा होबऽ वाला है, एकर भऽ सकैया तो अहाँ के 3 या 4 पार्ट में ई वीडियो आयत। और वीडियो में अहाँ सब बनल रह, बहुत मजेदार वीडियो ई है। और बता दिया एहि वीडियो के जेन्युइन रिव्यू देब हम स्पार्की होटल के, और जे भोजन के हुनको से अहाँ के जेन्युइन रिव्यू अहाँ के मिलत। तो वीडियो में बनल रह। ई शाकाहारी के लागल है, ऐसे पूरा मांसाहारी सर्वाहारी। दू प्लेट हाई फाई, 6 प्लेट चिकन, बस इहे दूगो देलियो। ओकरा देलियै मशरूम चाव आ पनीर चाव, आ स्टार्टर में पनीर पकौड़ा 3 प्लेट। आर किछु लेबा तऽ दऽ सकै। मुंह देखैत देखैत हमरा सबके भोर से साँझ भऽ चुकल छलै और एखन तक हमर सबके नहि स्टार्टर आयल छलै नहि मेन कोर्स। तो फाइनली हमर सबके स्टार्टर आबि गेल और प्याज और पनीर, शायद एकरा पनीर टिक्का कहै छै, और ई अतेक तेजी में खत्म भेल एहिसँ सोचि सकै छी हमरा सबके कतेक जोर से भूख लागल छलै। और ई वीडियो में अहाँ सब बनल रहब, नेक्स्ट पार्ट में देखायब कि आगा की भेलै। तब तक वीडियो के लाइक, सब्सक्राइब और हमर चैनल के फॉलो जरूर कर लिया। मिथिला में बेस्ट वीडियो बनबै छी हम सब।